अनमोल मैथिली एके साथ कहते कहू पेट फूल जाइए, सर्च करबै तऽ भेट जाए। आ हमर प्रॉब्लम की है से कहै छी गई दीदी गई, हमरा घर के गोसाई बड़े खराब, शरदुआ के कतबो पूजा ढारू कतबो पूजा ढारू, मसरुआ एगो नियम लगा देने। कथी है नियम लगा देने? जे दोसर देतो भैया जे भौआ देतो तो राखि ली, आ तू लेकिन केकरो नहीं दी। हमर गोसाई के है जे ककरो दऽ नहीं सकै छी, लऽ सकै छी, बुझलियै? आ हमर बात हमर घरवाली नहीं बुझे, नहीं बुझे है। गई दैया गई दीदी तोही सब कनका कहता गई, अगर बैठल छ गई रहरी पर आर पर सुनना, तोही सब कनका कहिता हमरा कोन गुण नहीं है से कहता। देखै छी यूट्यूब में चिपरी पाइप लै छै चटा चट चटा चट, चूल्ही बना लै छै घटा घट घटा घट, जते कुछ है सब चीज करै छै यूट्यूब में देखबे करै छी। कोन गुण नहीं? हम कहै छी हमरा गोसाई के नहीं धारैया कोनो चीज देबऽ के, तऽ मौगी के सिखाबै छी जते पूजा पाठ अबै हो कोनो काज प्रयोजन करै छै, अकेले हम काफी छियै, रंग बिरंग के गीत गाबि लेब, रंग बिरंग के काम कऽ लेब, केकरो हकार नहीं दही। ई केहन है एक नंबर के नंगतीनी मौगी, नहीं नहीं के सेनुर हार दही के धाई दबर 4 गो मौगी के बजा लेलक, या ते तेल या ते सेनुर हमर लुटा दैया। बुझले बात है? कतबो कहबै तऽ बात नहीं। हम कहै छी कोनो पूजा पाठ अपना सबके गांव समाज में हुई, देखो गलती कहब तऽ यहाँ कह गए कुर्सी पर का काकी हाय, हाँ गलती कहबो तऽ ओतै से कहिए बात लडुआ झूठ बजै छै। हम सही बात कहै छियै। जेना कृष्ण पूजा है, कृष्ण भगवान के जन्म है, तऽ अपना सबके गाँव घर में कोन विध होइ है? कनिका गौर से सुनिए, तहूँ तोरो कहै छियै गौर से सुनिए। हाँ आ साझा दियौ साझा दियौ घर के लक्ष्मीनिया हे, साझा बीतल जाइया, साझा दियौ साझा दियौ घर के लक्ष्मीनिया हे, साझा बीतल जाइया, बीतल जाइया कृष्णा मैया घर साझा हे, साझा बीतल जाइया, बीतल जाइया किसन घर साझा हे, साझा बीतल जाइया। कतौ टुटलै या गे कही त गे बीरप्रवाली तोरा कहै छियै कतौ टुटलै या? आ ओहिमे हम कहै छियै बेरी बेरी गे एते गीत नाद अबैया, दुनू प्राणी बैठ कऽ गाबि लेब तऽ से तेलो से नहीं खर्चा होतौ। बात नहीं बुझै है, हर एक चीज पूछू। आ कथी के दिया रा गोसावन, कथी सूतक बाती हे, साझा बीतल जाइया, कथी के दिया रा गोसावन, कथी सूतक बाती हे, साझा बीतल जाइया, कथी के ठेला बाजार रहे, साझा बीतल जाइया, कथी के ठेला बाजार रहे, साझा बीतल जाइया। कहबै हम झूठ कह जेबै, सब कहै छियै। हमरा गोसाई के नहीं घर है से चीज करै गई, हमर बात एको गोरा करै हूँ हमरा घर। ई मौगी तऽ कोनो कर्मक नहीं है, की करता अखन ककर घर वाली जे घर वाला गीत गतै, घर वाली घर में सुतल रहते कहता सुतल नहीं रहे है, हाथो घड़ी की करता एगो लुखी के मोछ जाकर चश्मा लगा लेता, एते मोट के लोल रंग लेता, आ बड़का मोबाइल लऽ एके बाद एना कऽ बैठ रहता, आ बैठ कऽ टिकटॉक के बोह बनल रहतौ, परेशान कऽ कऽ धऽ दैया खाली टिकटॉक। कथी करै छै? लऽ कऽ टिकटॉक बनतै आ गीत।